आ बहुत बहुत शुभकामना आ बधाई सानिया अहाँके, जे एतेक सुन्दर नंबर आनि कऽ आ मम्मी पापा, समाज, जिला सबके नाम रोशन केलहुँ, स्कूलके नाम रोशन केलहुँ। धन्यवाद। सबके बता दी जे सानिया खातून 470 अंक आनि कऽ 94% आनि कऽ स्कूल टॉपर बनलथि हेँ आओर एकटा हर समुदायके लड़कीके लेल प्रेरणा छथि। खास कऽ ई अपना समुदायके छै जे कतहु ई होइत रहै छै जे नहि पढ़ब नहि पढ़ब, हालाँकि आब लड़कीके शिक्षा आगाँ जाइ छथि, लेकिन एकटा बहुत नीक समाजमे मैसेज दऽ रहल छथिन। मंजिले क्या है रास्ता क्या है, मंजिले क्या है रास्ता क्या है, हौसला है तो फिर फासला क्या है, हौसला है तो फिर फासला क्या है। जय मिथिला, हम सरोजा और अहाँ सब देख रहल छी मिथिला तक न्यूज। जखन कोनो असंभव चीज संभव होइत छैक तऽ ओकर नाम पेपरमे आ मीडियामे छपाइत अछि। जखन जे चीज जे आदमी नहि कऽ सकैए, अगर ओहि घरसँ, ओहि परिवारसँ, ओ समुदायसँ, ओ टोलसँ, ओ मोहल्लासँ कोनो ओहोमे बेटी करैए तऽ बहुत बड़का मायने राखैए। अहाँ सबके बता दी जे अखन हम मधुबनीमे छी आ मधुबनीमे एकटा बेटी मुस्लिम समुदायसँ बहुत सुन्दर नम्बर आनि कऽ अपन समाज, समस्त समाज, टोला मोहल्ला, माँ बाप सबके नाम रोशन केलखिन हेँ। आ सबसँ पहिले नाम की अछि आ कोन स्कूलसँ छलहुँ हेँ? हमर नाम सानिया खातून है और हम GMSS +2 हाई स्कूल से मैट्रिक के परीक्षा पास केलिए। सानिया, 470 नंबर अनलहुँ हेँ, स्कूल टॉपर बनलहुँ हेँ, पढ़ाइके रूटीन की छल? ई पहिले अन्दाजा छल जे हम 470 नंबर हमरा आयत या एहिसँ ज्यादाके अन्दाजा छल? हमरा एहिसँ ज्यादाके अन्दाजा छलक कि हमरा बिहार स्टेट टॉपमे नाम आ जायत, लेकिन नहि आयल। यानी अहाँके टॉपर सूचीमे अहाँके अन्दाजा छल, ओहि तरहसँ प्रिपेयर केने छलहुँ? हाँ, हम वएह तरहसँ पढ़ने छलियै कि हमरा स्टेट टॉपमे नाम आ जेतै, लेकिन ना आ पायल। कतेक मलाल अइ जे स्टेट टॉपरमे नाम नहि आयल? थोड़ा सा मतलब थोड़ा सा ई है कि नहीं आ पेले, लेकिन कोई बात नहीं, उतना अच्छा मतलब मार्क्स हम ले लिए कि हमरा बड़ खुशी है। आ पापाजी की करै छथि? पापा की नाम छै? पापा के नाम मोहम्मद शाहिद है और उ मतलब सिलाई के काम करे है। एकटा कोनो ई नहि जे पिताजी कोनो एहन नीक पोस्ट पर छथि, सरकारी नौकरी छनि, तहन ओहि घरके बच्चा अगर 470 आनै छै तऽ कोनो मायने नहि राखै छै। लेकिन एकटा ओ गरीब परिवारसँ जिनकर पिताजी दर्जीके काम कऽ कऽ अपन जीवन यापन करै छथि, अगर ओहिमे बेटी एतेक सुन्दर नम्बर आनलखिन हेँ तऽ ई सहीमे सब आदमीके, सब पेरेंट्सके आओर सब बेटीके एकटा ई प्रेरणा स्रोत सानिया खातून छथि। फेर जखन एगो टॉपरके अहाँके माइंडमे छलै जे हम टॉपर रहब, तऽ टॉपरके अनुसार केना की प्रिपेयर छलै? कतेक पढ़ै छलहुँ हेँ, कतेक घण्टा घरमे पढ़ै छलहुँ हेँ, कोचिंग पढ़ै छलहुँ हेँ, स्कूल जाइ छलहुँ हेँ, केना तैयारी केने छलियै? हम कम से कम 6 से 8 घंटा घर पे पढ़लियै सेल्फ स्टडी और फिर कोचिंग मतलब सर के पास और स्कूल कभी कभी जाइ छलियै पढ़ै लए। 6 से 7 घंटा अहाँ कहै छै जे घरमे हम तैयारी करै छलहुँ हेँ, पढ़ै छलहुँ हेँ, तऽ टॉपरके कहल जाइ छै जे बहुत सारा मतलब बहुत घंटा, 24 घंटामे मिनिमम 10 घंटा नहि तऽ मैक्सिमम 18 घंटा पढ़बाक छै। तऽ ई नहि बुझाइ जे 6-7 घंटा, हालाँकि बहुत टॉपर कहै छथिन 6-7 घंटा हम तैयारी केलहुँ, जतेक फर्स्ट रैंक अनलथि हेँ बिहार टॉपर सेहो कहलथि हेँ 6-7 घंटा, लेकिन लगैए नहि 6-7 घंटा अहाँ पढ़लहुँ ताहि दुआरे टॉपर नहि बनलहुँ? ना, ऐसा बात ना है, मतलब हम जे पढ़लियै अपना हिसाबसँ मतलब हमरा लगै छल कि हम स्टेट टॉप आ जेबै, लेकिन ना पेलै, उ कुछ मार्क्स से पीछे रह गेलियै, लेकिन मतलब 6 या 7 घंटा किसी टॉपर बच्चाके लिए ई मतलब सही है, काफी छै बहुत। सिर्फ पढ़ाई पर ज़्यादा ध्यान? मतलब अगर पढ़ाई ला हम बैठल छियै तो मतलब पूरा ध्यान हमरा पढ़ाई पे रहना छै। कोन सब सब्जेक्टमे केना की नंबर एलै? हमराके साइंसमे 98 और उर्दू और सोशल साइंसमे 92, हिन्दीमे 93 और मैथमे 94 एलै। कतऽ चूक बुझाइए जे कोन सब्जेक्टमे कतऽ चूक कऽ गेलहुँ? शायद लैंग्वेज सब्जेक्ट उर्दू और हिन्दीमे हमरा कम मार्क्स मतलब एलै, कोई वर्ड उर्डके शायद कट कुटके वजहसँ वहाँ चूक भऽ गेल। साइंसमे 98? साइंसमे 90। मैथमेटिक्स? मैथमेटिक्समे 94। यानी लैंग्वेजमे कहलियै उर्दू आओर हिन्दीमे अहाँके कतहु चूक भऽ गेल, अहाँके रियलाइज होइए जे ओतऽ हम तऽ फिसल गेलियै? इंटरव्यू केहन? इंटरव्यू बहुत अच्छा गेल, जे भी क्वेश्चन हम लिख के आयल छलियै वहाँ क्वेश्चन पेपरमे वही सब पूछल गेल और हम सबके आंसर देलियै। इंटरव्यू बहुत नीक? इंटरव्यू बहुत अच्छा गेल। अच्छा, आब आगाँके एम की अछि? आगे हम मतलब यूपीएससी क्लियर करके आईएएस ऑफिसर बनैके। यानी यूपीएससी क्रैक करऽके अछि। यूपीएससी क्रैक करै छै तऽ इंटरमे अहाँ केना की राखि रहल छी? इंटरमे हम यूपीएससी, आगे यूपीएससी के एग्जाम दैके हइ, तऽ सोचलियै कि इंटरमे आर्ट्स सबके पढ़बै तऽ ज्यादा अच्छा होतै। पहिलेहेसँ यूपीएससी तैयारी करऽके, तऽ उएह अनुसारसँ आर्ट्ससँ अहाँ जाय चाहै छी? नहि तऽ एकटा ई होइ छै जे हौवा रहै छै साइंसके, साइंसके तऽ पहिलेहीसँ अहाँ अपन सब्जेक्ट लऽ कऽ जा रहल छी? पहिलेसँ। सिर्फ आओर सिर्फ अहाँके यूपीएससी हमरा क्रैक। हँ, वही करैके। कतेक खुशी जेना, हालाँकि कहि रहल छियै जे टॉपर बनऽके सूचीमे अहाँके नाम छल, लेकिन टॉपर सूची नहि बनलहुँ, इसकुले टॉपर बनलहुँ, 470 नम्बर, 94% एलै। बहुत घरमे मम्मी पापा सबके रिएक्शन केहन छनि, कतेक खुश छथि? सब बहुते खुश छथिन। हमरा ई नम्बर सुनिके सबके बड़ खुशी। मोहल्ला सबमे? मोहल्लामे भी सब बहुते खुश है। मतलब सभी को बहुत खुशी है कि मतलब हमरा ई मोहल्लाके बच्चा एते अच्छा नम्बर लेलकै आओर अच्छा मतलब गाँव मोहल्लाके नाम रोशन करलै। अच्छा, मम्मी पापाके कतेक सहयोग भेटै छलै? लेकिन पापा दर्जीके काम करै छथिन, मम्मी पापाके ओतेक क्वालिफिकेशन नहि हेतै, अहाँ फर्स्ट शायद घरमे छी जिनका क्वालिफिकेशन अइ, कि आरो केओ छथिन जे ओहि मुकामपर छथिन एजुकेटेड भऽ कऽ? ना, अगल बगलमे हाँ, मतलब पड़ोसीके भैया लोग, मतलब तो उ लोग पढ़ल कनि मनि आओर फिर उसके बाद मम्मी पापा मतलब ओते नहि पढ़ल लिखल छै। यानी फर्स्ट अहाँ छी जे घरमे एतेक सुन्दर मार्क्स अनलहुँ? हँ, फर्स्ट हमही छी जकरा एते। कतेक प्राउड भऽ रहल अइ अन्दर? बहुते खुशी है कि मतलब बहुत खुशी छियै कि एते अच्छा मार्क्स हम लेलियै आओर सबके भी बहुत खुशी हो रहल है। अच्छा, इहो होइ छै मम्मी पापा, जेना पापा दर्जीके काज करै छथिन, मम्मी लग एते एजुकेशन रहै छै, तऽ बहुत मम्मी पापा कहै छथिन कि भरि दिन पढ़िते रहै छै, एहन टाइपके। अहाँ मम्मी पापाके कतेक साथ छलनि हेँ? एहन कहियो नहि कहल कि तू कथी ला पढ़ै छी एते घण्टा, ई उ। हमेशा कहै तू बस अपन पढ़ाइ पे ध्यान दी आओर फिर जो तू करना चाहै छी, हमरा सबके नाम ऊँचा करके दिखे। लेकिन अपना सब ओहि समाजमे रहै छी आ जे भी समुदायके छी, लेकिन अपना सब जाहि मिथिलाञ्चलमे जे समाजमे छी, ओहि समाजके मोटिव रहै छै पेरेंट्सके जे बेटिए छै, नहि ज्यादा पढ़तै की हेतै, शादी करा देबै। अखनो ई हमर अहाँके पेरेंट्सके मोटिव छै? नहि नहि, अइसन नहि मतलब। मम्मी पापाके साथ जे नहि पढ़ू? ना, मम्मी पापा हमेशा ये करले कि तू पढ़, जहाँ तक पढ़ना है। जहाँ तक तू पढ़बै हम साथ देबै। हाँ। एहन मम्मी पापाके साथ आ गुरु, कोन एहन गुरु छै जिनका अहाँ श्रेय देबऽ चाहै छी? अभी जे हमरा पढ़ेलकै 10माके अनिल कुमार सर जी, जकरा पास हम कोचिंग पढ़ले, ओकरा ओ टीचर, ओकरा हम अपना ई कामयाबीके श्रेय देना चाहबै आओर अपना पेरेंट्सके। सबसँ नीक रुचिगर सब विषय की अछि? मैथ आओर साइंस है। अच्छा, जे बच्चा अहाँसँ जूनियर जे छथिन, जे नाइन्थमे छथिन, जे एहिबेर टेंथमे गेलखिन हेँ, हुनकर किछु सन्देश जे नहि केना पढ़ऽके छै, केना रूटीन छै, से सब? ओकराके हम कहबै कि अपना सिलेबस पे मतलब पूरा फोकस पढ़ाइ पे रखैके आओर फिर जे अपना हिसाबसँ जितना टाइम ओ पढ़ि सकै छलै, मतलब पढ़ि सकै अपना, तऽ उतना पढ़ू आओर अच्छासँ अच्छा मार्क्स लाबै आओर एग्जाम अच्छे से पास करै। आइ सानिया खातून छलथि हेँ जे 470 नम्बर आनि कऽ इसकुलमे नाम रोशन केलथि हेँ। आ सबसँ सुन्दर सानियाके बात भेल जे मम्मी पापा एखन जे हमसब समाजमे रहै छी, एखनो ई मोटिव छै जे बेटी किया पढ़तै आ बेटीके विवाहे करेबाके छै, कोन जरूरी छै। लेकिन सानिया एकटा प्रेरणा छथि, हिनका मम्मी पापा एगो प्रेरणा बाँकी पेरेंट्सके लेल सीखैके भेटबाक चाही जे नहि, बेटीके ई नहि सोचबाक चाही जे बेटी पर घर जेतै तऽ जल्दी नहियो पढ़तै तऽ की हेतै, बेटी बेटासँ कम नहि छै। आओर स्पेशल अहाँ सबके बता दी जे सानिया सिर्फ आओर सिर्फ 2 बहिन छथिन। की सानिया सिर्फ 2 बहिन? हम 2 बहिन। 2 बहिन आओर कतहु ने कतहु हिनका मम्मी पापाके बेटाके मुकाबलामे बेटिए छनि आ बेटीके बेटा जकाँ आगाँ बढ़ा रहल छथिन। तऽ सब पेरेंट्सके कहबनि जे ई मोटिव लाउ, ई सोच लाउ जे बेटी बेटासँ कम नहि छै। अगर बेटी पढ़ि कऽ मुकाम पर जाइ छथिन तऽ बेटियोसँ माँ बापके नाम रोशन होइ छै। आइ हिनका घरपर कतेको मीडिया एलखिन हेँ, आइ ई एकटा बेटी एते नम्बर आनि कऽ नाम रोशन केलखिन हेँ जे हिनका घर जे काल्हि तक केओ नहि आयल हेतनि, आइ कतेको मीडिया एलखिन हेँ। तऽ समस्त बेटीसँ हम कहबनि जे मोन लगाकऽ पढ़ू आ नीक नम्बर आनू ताकि अहाँके माँ पापा अहाँ पर गर्व करथि आ बेटाके कखनो हुनका कमी नहि खलनि। ई नहि होइन जे बेटा रहिता तऽ नाम रोशन करता, बेटा रहै या बेटी रहै, नाम रोशन दुनू कऽ सकै छथिन। एहि वीडियोके ज्यादासँ ज्यादा शेयर करू ताकि जतेक सानिया खातून सनके बेटी छी आओर हिनका मम्मी पापा सनके पेरेंट्स छी, हुनका आगाँ बढ़ैके लेल एकटा ई प्रेरणा भेटत। जय मिथिला, जय मैथिली। सरोज झा, मधुबनी जिला। धन्यवाद।